लागि गेलै ये। ओए हे कनिया छी ये, बौआ छै रे। आ, आ, ये, बाप रे बाप, हे माता लक्ष्मी, हे श्री गणेश, एनाहिते हमरा लॉटरी लागत रहिया हर दिवाली में, एनाहिते लॉटरी लागत रहिया। आइ आइ तऽ हमर धन्य भऽ गेल जिंदगी, धन्य भऽ गेल। आइ दिवाली के दिन में हमरा लॉटरी टिकट लागि गेल, लॉटरी टिकट लागि गेल। आइ है एहि बेरका दिवाली खुशी खुशी हम मनेबै, खुशी खुशी मनेबै। आ ई बात जे हमर बेटा पुतोह बुझतै से लॉटरी फँसि गेलै 10 लाख के, तब तऽ बाप रे बाप एते खुश रहतै, एते खुश रहतै से नहि जाइ जाइ छै। ई खुशी हम अपना बेटा पुतोहके बता देबै। कनिया छियै। हे दाता दिनकर, जे हमरा देख के जरतै ना, टुनकी में, टुनकी में, टुनकी में, सराद में, सराद में, सराद में। हे दाता दिनकर, जे हमरा से कजरते ओकरा एहन भकने भकनर भजा जे मुंह देखाबऽ के लायक नहीं होतै। थोचिया निम धर तो तोरे भकन, धर तो तोरा कि हमरा हमरा के केहन धर, हमरा केहन के धर दे। धोछिया, धोछिया निर्झमिया कहाँ के बेशर्मी, बेशर्मी का हमरा केहन के धर दे, धर तो केहन तोरा। कुल खानदान के छै से नहीं देखै देखै छियै? छी केहन के खानदान के छै। जे आदमी हमरा पसंद है। जा जा जा, है दुनू कथी आँखि देख के उठले भोरे पर ले रहल छी? ये तोरा पट्टी वाली एने ये कथी कहै छी? ये हमर देह दशा देख के एकरा बज्जर खसे लकवा। देखू बमा वाली, पाबनि तिहार के दिन है, धनतेरस अरे चोरा पट्टी वाली दीदी, एनी सुनू, एकरा जाय खुना थी बेमारी धरने त हमर टांग एकरा केना गोर है? ओए हम दिया पूछै छी। ये दुनू के कहै छी। हमरा किया तो दुनू चुप रहू, चुप रहू। आइए पाबनि तिहार के दिन छै, लोग हंसी खुशी दर दियादनी रहे है, घर के काम काज करे है, पाबनि से तिहार कथी? मनावे है। से कथी? लेकिन अहाँ दुनू सुति उठि के कुछो आँखि देख लै छियै? दीदी, हम से सीधा काम लाज करबे लगै करै छी। छियै। लेकिन ओकर केहन सांग है बरहल से देखै नै देह में छियै? लकवा मार लिया। तोरा लकवा मार। चुप ना। पकड़ खा। आइ धनतेरस से जेतै मार्केट, कोनो कोनो सामान खरीद के लैतै, चाहे माता लक्ष्मी के, भगवान जी गणेश के पूरा मूर्ति दीदी, लऽ लीतियै, एने आबऽ। दिवाली दिन पूजा पाठ करतियै। ई जेतै तऽ हम नहि जेबन बाजार। बस। आ दीदी, हमहूँ कहै छियै ई जेतै तऽ हमहूँ नहि जेबै। कियाकि एकर मुंह जे देखै छी तऽ हमर ए, दिन खराब भऽ अहाँके जाइ। अपना आ हमहूँ जब ओकर मुँह देखै छी तऽ हमरो दिन खराब भऽ जाइ है। अहाँ सबके अपना काम से मतलब है ना? आँय? अपना अपना काम करू ना। कला ओकर मुंह उ नहीं देखे चाहे, ओकर मुंह उ नहीं देखे चाहे। उ धचिया हमरा सोहनता नहि दैया। इहो निमझनिया हमरा नहि सोहनता दैया। एहिमे सोहनता के कोन बात है? हिल मिल के दुनू दियादनी रहती कते निक लगतै, आ से ना करै देखी छियै। जा, हमर घर दुआर देख के चुनौती चुनैलिए है से एकरा बज्जर खसि गेलै लकवा बच्चा धऽ तो तोरा के तो दीदी ओहि घर के केबार देखती ना, ओहि घर के केबार देखती, ए दुनू में से कोन घर चिकन जे हमरा ई कहे रह लागी? एक मिनट, आइ धनतेरस के दिन है, नहीं जेबै खरीदारी करे मार्केट? जाइबन, लेकिन ई धोती जेतन तऽ हम नहि जेबन। गे धोछिया, तो जेबे हमर दीदी जरे तऽ हम नहीं जेबू। अच्छा ठीक है, अहाँ दुनू नहीं जाब तो कोई बात नहीं, हम अपने चला अपन सिया जरा, बुझलिए ना? सुनथिन ना। कथी? साँझ में अइथिन आ दुनू आदमी चुपे चापे चलो ई धोतिया के हम लेके। अखन जाइ छी, निकल गेल छी घर से, देखियो। कहले दीदी, एने सुनथिन ना। जा। 2 बजे अपनो दुनू कोई निकल जाब हैंड बैग लके, जाय के है से हो मार्केट। हम चल जाब अकेले, हमरा देखल मार्केट। रहू रहू अहाँ सब घर में। बाप रे बाप, बुझता कि भोर से लके लड़ाई झगड़ा लड़ाई झगड़ा कर छै। गेलै नहि। पाबनि तिहार के दिन में लोग गेलै नहि। हंसी खुशी घर में रहे जेबै के नहि, से गेलियो लोक नहि। कथी के हल्ला छै? कथी के से हल्ला गेलियो नहि छै? जाय। ये बौआ, कथी के हल्ला छै? अहाँ के घर में ना दुनू सनक गेल है, अहाँ के जेना घर वाली तेना भौजाई, दुनू के दुनू सनक गेल है। सबसे बेसी आइ सनकल कहियो छै। आइ धनतेरस के हम दिन है, सनकल छुट्टी छी, दिवाली, बहुते परसों सनकल दिवाली। छियै। कथी? बाउ जे उड़ती चिड़ैया बनि गेल एखन। ए, सबसे बेसी हे, तऽ अहाँ हे, सनकल छी। तोर से गेल तोरा हटि का। गे, ई सब केकरो ना बात हर सुनने वाला है। से बजा। हम ही कपार फोड़ के मर जाब। जा। ओ, हमरा घर वाली के रुआब हम सहत रहबै आ उ हमरा पर के नीचा जाय के ना रहतै। नहीं तोहर हो। हम सहबा तोहर, हैं? तोहर से गेल हम मन बढ़ा का। हर दबे के क्या? हमर से तऽ बहुत बहुत धनतेरस से तो देखे नै छै गाँव में छिछियाइ हो, बौराइ हो। धनतेरस के दिन में के क्या? कन्या ये कन्या। हाँ बाबू। कन्या। जा छै, जा छै। ओ बाबू, बहुत खुशी का बात है। कथी बहुत खुशी? खुशी का बात कथी है। कथी के खुशी? कथी के खुशी? कथी भेलै बाबूजी? एने अबथ ना। धूर हमरा कहू थोड़ी तऽ ना। चले। अरे सबके बतबै छी, सबके बतबै छी, हम जे लॉटरी टिकट जे फंसेने छलियै ना, उ लॉटरी टिकट ले गेलै। बाबू, बाबू, एने अबथिन, ई करथिन ना, हमरा नामे ई कऽ देथिन। आँय? आँय? हम हिनकर छोटकी पुतहु छथिन। है कथी के ककरो ककरो? बाबूजी कहलियन कि ई लॉटरी वाला जे पैसा मिलतन न तऽ हमरा दे देथिन, हम जुगता के धऽ देबनि ट्रंक में, आ उ धोछी के देथिन तऽ उ धोछी उड़ा पुरा देतन। भाग। बाबू, एने सुनथिन, उ दे है आलू सोयाबीन के सब्जी आ भात खेला, हम हिनका दालि भात तरुआ तरकारी 10 रंग के चीज देबै, हमरा ई दऽ देथिन। ई लॉटरी वाला पैसा हम केकरो नहीं देबो, दुनू मांगी में से केकरो नहीं देबो, कियाकि ई 10 लाख के लॉटरी हमरा लागल ये। हाँ। गे ये बाबूजी कही 10 लाख के लॉटरी के लगले ई करू ना बाबू के फुसलाऊ ना अपने दुनू कोई बाबू हमरा दे दिया बाबू। 10 लाख रुपया हम कभी बाप जिंदगी में नहीं देखले सेवा करबा बाबू हाँ सेवा एखन करै तऽ कोन चीज ने कऽ हम दै छै हिनका बाबू सेवा करबै हम छोटकी पुतोहु किया कहै अच्छा छनि बेटा एते दिन कोई दुनू में से कोई नहीं सेवा बाबूजी करला कहलियन कि से भोर के हिनका दालि भात तरुआ भगरुआ सबटा छान छान के देबन। हाँ की पुतौ छियनि अब हिनकर। किया नहीं, अब किया नहीं कहबै। बाबू जब हिनका से पहिने हम आधे रात में दालि भात तरुआ तरकारी सब चीज बना सही कहै देबै। छै बाबू। हाँ हाँ सब सब कहै चीज छै छोड़ने पर दऽ देबै अब हम सेवा करब, अब हम सेवा करब, किया नहीं करब अब सेवा? बाबूजी। किया कि हमरा 10 लाख के लॉटरी लागल है ना, सुनथिन ताहि दुआरे ना ना। सुनथिन ना, एते दिन तक घर वाला के अठगत्तर में तेल लगावे छलिए, आ भोर उठ के हिनका अठगत्तर में तेल लगावन, साँझ के अठगत्तर में तेल लगावन, हिनका सेवा पानी सबटा करबन हम। की भागलू की नहीं भागलू या? के दाई के दाई एते दिन अपना सैया के सेवा के लिए आप ससुरे के करबै बाबूजी, अब फिर नहीं एने नजर लगा देबै धोछिया। अरे 10 लाख की के कहै लॉटरी छै? देखै छै कि केना गेलू की नहीं एतऽ से? ससुर अरे के जा सोचै है। हम ओकरे पैसा देबै जे हमरा खूब सेवा करतै। बाबूजी हम हिनकर तकर सेवा पर करब। विश्वास छौ हम सेवा बाबूजी करब, हम हम करबै, हम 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 ओकरा पर भरोसा नहीं, हम करबै हिनका सेवा। अरे बाबूजी जे करतै तकरा देबै, बाबूजी जे नहीं करतै ई तकरा कहथिन नहीं देबै। हिनका केकरा पर भरोसा छौ? नहीं अहाँ पर भरोसा है, नहीं एकरा पर भरोसा है, हमरा केकरो पर नहीं भरोसा है ना। हम जा रहल छी अखन बैंक, बाबूजी। बैंक से 10 लाख रुपया छोड़ाब आ तकर बाद बाबू हम बेटा छै ने, हमरा आगे पर भरोसा छै ने, नहि छै। गेला कि नहि? अखन हम जा रहल छियौ बैंक, बैंक से 10 लाख रुपया छोड़ा के आ ओनहिए से होटल में खा के आ तकर बाद एबै। अब काल्हि से तू सब हमरा सेवा करैत रहिहे। आइ दिवाली के दिन बाबू, छै। हमरो लत आइ तऽ होटले में हम खेबै। से तऽ छै दिवाली के दिन। हमरा जाय दे, हमरा जाय दे। बाबूजी बाबू। बाबूजी तऽ गेलै पैसा लगबा। से तऽ चलि गेली। चला तऽ मोर जनुआ छै ने तऽ नहि तऽ छै तऽ हम तोरा की करबै? फुसलाबा नहि भेलो बाबू के सब छै तेहने केना तो हम फुसलाबा चाहले लेकिन भागि गेलै जो आब। गे दाय गे दाय, बुढ़बा तऽ हाथ से निकलि गेलै। ऐसन कोन जोगार लगैया जे बुढ़बा हमरा 10 लाख रुपया दे दे, किछु समझ नहि आबै। हाँ हम तऽ अनपढ़ गवार छियै आ चौरा पट्टी वाली तऽ पढ़ल लिखल है, ओकरे से जाके आइडिया लै छियै। दिवालियों में घर के काम काज तते ने भ जाए से कुछ कहे के ने, घर के झोल झाल डब्बा उब्बा धो, कपड़ा लत्ता सब चीज टा धोए पड़े है। दिवाली में काम करते करते परेशान छी। दीप उप के धोकर राख ले छी त तेल तेल भर क बाती उती बना क आ तुरंत दिया ये पार। चौरा पट्टी वाली दीदी छियै ये? बम्मा वाली। कथी करै छथिन? बाजार हाट कऽ के चलि एलखिन? हां एलियै। कथी कथी लेलखिन हँ? कथी लिया, जे सामान भेलै फुलही के रोटी और लेलियै हन पीतल के। कहलियनि कि आर सब कहथिन। हम तऽ ठीक है। के बात अचानक हमरा घरे आबि गेलो? बात तऽ देखै बहुत छी दीपो पर लऽ गेलै बाजारे सँ। बात कहबनि तऽ हिनका मन खुश भऽ जेतनि। कोन बात? कहलनि केकरो कहथिन ने ना। केने छी हम? हमर क्रिया। अरे एहने छी जे यहाँ के क्रिया नहि केकरो कहब। ना ना कहथिन। नहि। हमर ससुर के 10 लाख के लॉटरी लगलै हँ। 10 लाख के लॉटरी अहाँ ससुर के? आर ओहो से की हमरा जे कह, हम जे कहलियै बाबूजी कि पाइ हमरा दे देथिन तऽ की कहै है कि हम तोरा नहि देबौ, नहि छोटकी पुतहु के देबौ, ई पैसा हम अपने रखबौ। हाँ तऽ अहाँके की विचार? हमर विचार है, हम तऽ अनपढ़ गवार छी, हमरा तऽ कोनो चीजके ज्ञान नहि है। हिनका नहि पढ़ल लिखल रहितियै तऽ हिनका से कोनो बात के विचारे नहि करतियै रहए। ताहि दुआरे की विचार? हमर विचार छै हाँ। कि हमरा ई हाथ पैसा केना लगतै? अहाँके हाथ पैसा? अहाँके मन में तऽ कुछ होत ना? हमरा मन में? हाँ। हमरा मन में है कि हमरा ससुर के पीठ पाछे गुंडा लगा देते। गुंडा? हाँ। अहाँ अपना ससुर के पीछे? हाँ। गुंडा ने की पैसा छीनेला? हाँ पैसा छीनेला। हमर ससुर जिनते जे बैंक से निकलतै हाँ। आ घर से हल्का सा आगे अयतै आ घर से पाछे गुंडा खा रहतै आ हमर ससुर के पैसा लूट के हमरा दऽ देतै। यानी कि गुंडा घर के पीछे खा रह जे कि ससुर अहाँ के घर आबा लागत तो वैसे पैसा तऽ पैसा गुंडा छीना के देतै। व्यवस्था ई करथिन। हाय, हम कहाँ से करू? इहे कऽ देथिन। आय अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै। कहलियनि कि केकरो कहथिन ना ना। बाबा बा ई बात सब केकरो कहै वाला है? हे हिनका पर बड विश्वास हाँ, करै छियै। हिनका विश्वास बना कर हम बोलै छियै, वाह। हे ठीक है, जाइ छै। अच्छा ठीक। ठीक ठीक। 10 लाख रुपया। वाली दीदी छियै, कहलियै बड खुश छियै दीदी। सुतनी वाली अहाँ? हाँ दीदी। किया खुश छियै? कहलियै ग के बाबूजी एलै अंगना में लॉटरी के लऽ कऽ, कोई 10 लाख हमरा फंसि गेल। अहाँके ससुर के 10 लाख रुपया फंसि गेला? हाँ तऽ कहलियै दीदी कथिए। हाँ कहलिए ग जे पैसा बाबू के लुटि गेलै फसले नहि 10 ओ लाख हम रुपया। केनाहितो कऽ कऽ हम लऽ ली और अहाँके दियादनी ओकरा छोड़ धोछिया के ओकरा हम देख चाहै छियै आ ओ हमरा देख चाहै है ओकरा छोड़थिन। तऽ कहलिए ग दीदी बाबूजी के पीछा जखन ते बैंक से अयतै पैसा लऽ कऽ नहि तऽ एगो गुंडा के पीछा लगा देतियै। गुंडा के? हाँ। से किया ससुरा के पैसा नहीं देत? ओ पैसा के छोड़थिन ओ तऽ लऽ कऽ भगै बुढ़बा मन में चार चार हाथ कूद के अहाँ अबितै। सबके नहीं दे हाँ? नहि ओ तऽ अभी सेहो ठेकान नहि केकरा देतै केकरा नहि। लेकिन हम दीदी कहली एकटा गुंडा के हम जानै छी ओ चौक पर है के। अच्छा तऽ अहाँके विचार की रास्ते में पैसा छिनवा दिए? हाँ। तो गुंडा जे लगेबै तऽ ओकरा कतऽ कबे रहेला? कहली दीदी ओ गुंडा के हम जानै छी फोन कऽ के कहबै कतऽ चौक पर रहऽ लगी। चौक पर रहेला? हाँ आ चौक पर अच्छा जे रहतै। यानी कि अहाँ पूरा पैसा हफनियाबऽ चाहै छी? हाँ। दियादनी के फाटक दिला चाहै छी? नहि। ओ तऽ कहली गा कथी दीदी हम छोट छी नहि आ यहाँ सब तऽ देखियौ भैया सब कमाइ छथिन आँय। हाँ। कहली गा, जखन ते बाबूजी एतै पैसा के अटाइची लऽ कऽ हाँ। तऽ गुंडा के कहबै पाछा से आब ओ गुंडा है जे हाँ। आ कहबै पछे से छीन कऽ भगतै आ फेकतै तऽ हम लोकि लेबै आ लऽ कऽ चलि जाइत रहबै। यानी कि गुंडा चौक पर रहतै। हाँ। अच्छा अच्छा बड़ नीक बात। तऽ कहली दीदी आब जाइ छथिन हम केकरो नहि कहथिन कि। हाँ हम नहीं केकरो केकरो नहीं कहबै। बा, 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 बा। हम हिनका छोटकी दियादनी छथिन। छोट दियादनी छी हाँ हम बहिन जी का छी हम ठीक केना है कहबै दीदी। कोनो तऽ बात। जाइ छी तऽ। ओ, हाँ, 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 जाओ जाओ। हाँ? अरे क्यों बड़कियो माँ की बम्मा वाली गुंडा लगैते घर के पीछे गुंडा ठाढ़ रहते बुढ़बा के आबऽ से पहले अंगना में बैग छीन लेते। आई छोटकी मौगी कही चौकी पर गुंडा के ठाढ़ कऽ देबै। चौक पर जे अयतै बुढ़बा पैसा के बैग लऽ कऽ कि पैसा छिना जेतै। और ओहिसँ पहिले जेना बैंक से निकलते आ पैसा छिना जे गुंडा हेतै तब केहन रहतै? कियाकि ओतऽ जे हम जे गुंडा के खाड़ कर दियौ बैंक के गेटे पर में तब केहन रहतै? अहे हाँ ये हाथ ठीक रहतै। जे बुढ़बा बैंक से निकलतै पैसा के अटैची लऽ कऽ त्या गुंडा जेतै ओकरा लग में अटैची पैसा वाला छीनतै आ लऽ दऽ कऽ पत्ता साफ कऽ कऽ भगतै तब सबटा पैसा के मालकिनी। हाँ। गेताय गेताय चौरा पट्टी वाली के हम कहले छलियै कि गुंडा भिड़ा के हम पैसा लुटवा देबै, लेकिन हम गुंडा के किया भिड़ैयै? गुंडा कहीं पाइ लेके भागि जेतै तब हम अपने मुस्ताक रहबै आ बुढ़बा अयतै आ बुढ़बा के ठोटी पकड़ के चाट देबै आ अटैची लेके हम फरार भऽ जेबै, हम बनि जेबै लाखपति। गे धोछी तू चले डर डर तऽ हम चली पाथ पाथ। तू जानै छी बुढ़बा अयतै एहि रास्ता से तऽ हम पैसा लऽ कऽ भागि जायब, अमीर बनि जायब, महासेठ बनि जायब। आँय तोरा से पहिने हम छी मेन जगह पर बुढ़बा के इंतजार कर रहल छी जे एहि रोड से एतै अटैची छीनबै आ लऽ कऽ भागि जेबै नहिरा आ नहिरा से जे भगबै जीजा ला अमेरिका चलि जेबै, विदेश रहबै तऽ सब खोजते रहि जेतै कतऽ कतऽ गेलै कतऽ नहि सुथनी वाली। एहिसँ पहिने सैयो के छोड़ि देबै भागि जेबै। हम तऽ देखै छी बुढ़बा बजर खसुआ कभी से अबै है। ई बुढ़बा के भऽ की गेलै अखन तक नजर नहि आबि रहल छै। भगवान करो कि तोरा आँखिमे रतौनी भऽ जाओ जे बुढ़बा सुझेबे नहि करै। भगवान तऽ हमर आँखि खोलने जे कभी आबे बुढ़बा आ अटाइ छी तऽ हमरे हाथमे एतै। छी तू हमरा घर जे पड़ै छी तऽ हमरा सुनाए दे है। हमर माइयो डाइन छलै आ हमहूँ हक्कल डाइन छियै, चिबा जेबो आ खा जेबो तोरा धो। ये खेला करी हमर नाने डाइन छलैया आ नाना के नाम लो तऽ थोड़े चिबा जेतौ, एक रति गुद्दा नहि बचतौ। ई धोची हमरा से पहिले अगुआयल रहैया, खाली बुढ़बा के आबे दही ना, बुढ़बा अयतौ एक लात मारबो कि अंगरा देबो गाछी में चलि जेबो ओने घुरक के धोचिया नहीं तऽ। पहली बार हम आरा खाता नहीं रहल छी आँय आ नुका के जा रहल छी। एहि दुआरे जा रहल छी कि 10 लाख के बात छै ना, 10 लाख के अटैची हमरा हाथ में या। अगर मेन रोड दऽ जायब तऽ गुंडा मवाली सब लागि जायत आ सोझा हमरा अटैची लऽ कऽ 10 लाख के चलि जायत। आँय ओनाहितो सुखल दे तऽ लोकके देखल नहि जाइ है। आइ 10 लाख के बात छै। आब गाछी बिरछी एलै, गाछी बिरछी एलै। मेन रोड पर डर होइ छल हमरा, ओनाहितो मेन रोड पर आइ गाछी बिरछीमे के अयतै के अयतै जाय दे। आब इएह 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 सोझे घर अपना बाड़िए दके। बुढ़बा आबि गेलै। आया बुढ़बा जल्दी जा, तोरा कहै छी छीनबौ आ कोन चाह देबो लऽ कऽ भागि जेबौ। बुढ़बा आबि गेलै, आबि गेलै बुढ़बा। सुख के सब साथी दुख में न को, तेरे राम तेरे नाम ई साचा। लच्ची जाके बुढ़बा के लऽ कऽ भागि गेलै। के लऽ कऽ चलि गेलै बुढ़बा? गेताय गेताय सुतनी वाली एतऽ छै, हम एतऽ छी तऽ बुढ़बा के के लऽ गेलै? यौ सरकार यौ किया मारै छी एना कनिया यौ। मार इसलिए रहा है तो हमारा गाड़ी के ऊपर मुत के आया है। यौ यौ, उ तऽ मुता गेल छलै, तेना नहि यहाँ बा बोगला जकाँ हमरा लुझलहुँ, ताहिके डर से हमरा मुता गेल छल। हाँ हाँ, कनिया कनिया, यहाँ तऽ गुरु बहिन छलियै अहाँ, तऽ हर शिव चर्चामे जाइ छलियै गुरु बहिन बनिके। आइ अहाँ केहन कर्म करे लगलहुँ? ई सब कर्म करैत अहाँके एको रति लाज शर्म नहि होइया? कक्का, हर माला पहिरे वाला गुरु बहिन नहि होइ छै। नाम ला माला पहिरने रहै छै, बाद में अंदर अंदर पापो करे छै। कनिया कनिया, आब जानि गेलहुँ, आब जानि गेलहुँ, हर माला पहिरे वाला गुरु बहिन नहि रहै छै, ओहिमे किछु किछु पापो रहै छै। हँ, लेकिन कनिया, सब बात तऽ बताइए देलहुँ, एगो बात और बता दिया। हाँ, कहलहुँ दिवाली के बम्फर ऑफर वाला लॉटरी हमरा लगल, आइ आइ 10 लाख रुपया मिलल, एहि के बारे में यहाँ के केना पता चलल? एहि के बारे में हमरा कोना पता चललै? हाँ। कहि दियन। कहू कहू। हिनकर दुनू पुतोहु से। हमर दुनू पुतोहु से? हाँ। बुझियौ, हिनका घर में तरकारी में कते नून पड़े है, नहीं पड़े है, ओहो बात हमरा तक आवे है, जे कि हिनकर पुतोहु लग आवे है। ओ तै 10 लाख रुपया वाला बात हमरा से केना छुपि के रह सकै है? आ जखने 10 लाख रुपया के बात भेलै, हमरा मन में घुस गेल लोभ। एक साथ 10 लाख रुपया कहियो आँखि नहीं देखने, तो वो 10 लाख रुपया अपना हाथ से हम कोना जाय दिए? बुझियौ, एकरे कहै छै घर के भेदी लंका डाई। ले सुहाय नमा, ले सुहाय नमा। ये की कहले कहै कते अपन छी? दुनू दियादनी में झगड़ा लड़ाई होइ छलै, मारि पीट होइ छलै, से तऽ मुँह ठीके ऐठा ऐठी होइ कहै छलै। छियै। आ अभी फेने के जगह भऽ गेली नहि? हाँ, अहूँके कलाम ठीके है। तऽ कहले कनि लड़ाई झगड़ा नहीं करे के चाहिए अपना सबके। ओ तऽ ठीके है के, लेकिन कहले दीदी, आब हमरो कनि ढील हेर देथिन न माथा आ ने बैठ बड़ आउ बड़ ने, आउ नीचा बैस, बैसू नीचा। कते ढील भऽ गेल माथा ने दुनिया के। कहलिए सुतनी वाली। हाँ दीदी। अपना सब बीच में हाथ अगरले रह गेलिए। हाँ। आ ओतऽ से बुढ़वा के के उड़ा के ले गेलै? जाय हवे में उड़ गेलै। पता टाइट नहीं चललै, लेकिन हाथ और नहीं रह गेली। लेकिन दीदी। एगो बात कहू? कहू ना। कहली कि अपना दुनू गोरा हाथ अगरले रह गेलिए, आ बीच में से के बुढ़वा के बोगला नहीं तो मुड़ी मरोड़ के ले गेलै ये? उहे तऽ हम बौक जगह ठाढ़ भेले रह गेली मुँह बाबि कऽ। सएह न। सुतनी वाली, कहाँ छी? 10 लाख रुपया आनलियै लूटि के, से कहाँ छै? खाता खोला के हम एलियै। ये की भए गेलै, एना हाय भपाइ छी अहाँ? आइयो झूनालाल, खाता अहाँ खोलवा के लिए कथी ला? बैंक से एलियै खाता खोला के, से 10 लाख रुपया रखबै। बुझक बजर खसुआ नहीं तन 10 लाख रुपया हाथ लगते तब ना अहाँ खाता खोलैती रह। ई मुँह पोता किछो नहि बुझै तो। कातने बैठ, बैठ कातने। तो मर्दाबा छै कि मर्दाबा के झोर छै रे? आँय? तऽ मर्दाबा नहि छियै हम, मौगी छियै। मर्दाबा जे रहिते, जखनी बुढ़ा जे भऽ गेलो पाइ के अटाइ छी लऽ कऽ, जखनी तऽ छिनती ही कि ने? आँय, अभी जे एलियै हम खिंगरा खिंगरी कऽ कऽ हमरा गोर हाथ टूटल छै। आँय? हाथ नहि लागल? नहि लगलै हाथ, उड़े गेलै सोझे पाइए लऽ कऽ। के उड़ा के लऽ गेलै? के उड़ा के लऽ गेलै? आय, जब तक घर के आदमी ककरो कोई कुछ कहते नहीं बाहर के आदमी के, तब तक केना पता चलते बाहर के आदमी के? आय, बाबूजी। कहै नहि छै घर के भेदिया लंका ढाहे, सएह वाला पैर भऽ गेल। की भेलै सएह वाला बाबू? पैर भऽ गेल। मारि मारि के तऽ हमरा बानर के बोंग जकाँ लाल कऽ देलको चुपर के। बाबू, से केना बजै छथिन? कथी भेलै? केना कुहरै छथिन? कुहरब नहि, कुहरब नहि, सब अहाँ दुनू के किरदानी यऽ, सबटा यहाँ दुनू के किरदानी यऽ। आँय, ई की बजै छथिन? कथी भेलै हमर दुनू दियादनी के जे? हाँ, कथी भेलै? अखन सतबरता जकाँ कथी लए बाजै छी? कथी लए बाजै छी? आँय, अहाँ केकरा जाके की कहि देलियै? कोन मौगी के जाके की कहि देलियै जे हमरा ससुर के लॉटरी लगल? आँय? हम तऽ चौरा पट्टी वाली के कहले छलियै सबटा बात। गेदाय गेदाय, हमहूँ छलियै चौरापाटी वाली दीदी के कहने। या ले देखा, भंडा फूटि गेलै ना। आँय, चौरा पट्टी वाली के कहलियै, उएह चौरा पट्टी वाली गुंडा भिड़वा के हमरा आधे रास्ता से उठवा देलक। गुंडा से उठवा देलकै? बाप रे। हाँ, गुंडा से उठवा देलक, आ वो गुंडा हमरा मारि मारि के हमरा एकदम बानर के बोंग जकाँ लाल कऽ देलक, लाल कऽ देलक। बाबूजी, पैसो नहि हाथ में एलै? हाथ में कतऽ से एतै? हाथ में बाप के आलुआ पर से एतै? आँय। अरे, कोनो बात रहे, अपना घर के मेटर रहे, कुछ भी रहे, दोसर के नहीं बताबी। कोनो भेदिया रहे, दोसर के नहीं जाके बताबी। बाबूजी, हम उएह ने भेदिया लागि जाइ छै। बाबूजी, हम की जाने गेल जे ओकरा हम कहबै तऽ ओ लुटबा देतै दोसर से। हाँ, तऽ आब से अहाँ सबके सीख मिल गेल ना? बाबूजी, हम ओकरा अपन बहिन मानै छलियै हँ, आ तब ओ धोछिया हिनका साथ एना कलकन, ओकरा नीक नहि होतै, नीक नहि। देख लेलियै ना? की सीख मिलल ऐसे की सीख मिलल ई सीख मिललै कि अपन घर के बात ककरो नहीं कहल जाए हाँ आइ से सीख लिया कोनो बात रहे ककरो नहीं बताबी नहीं तऽ नहीं जानि ओ की करबा देतै नहीं करबा देतै कोई ठेकाना छै की सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै झूठ कहै छियै यौ आँय आइ जे हमरा पैसे मिलती तऽ हम तऽ पुतोहिए सबके हाथके दैतियै आँय आ से देखियौ दोसरके जाके कहि देलकै आ दोसर हमरा उठबाके मारिके मारि लागल आ पैसाके पैसा छिना गेल आँय लोक सब हँसी खुशी मनेतै दिवाली हमरा दिवाला निकलि गेल आँय अहेँ सब कहियौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि घरके भेदिया लंका डाहे ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि घरके बात कोनो बात रहए तऽ दोसरके नहि बताबी नहि तऽ अहिना हैत जहिना हमरा साथे भेल।